आब एहन गलती नहि करबै, नहि मारबै पीटबै, बढ़िया से रखबै, बुझला? आब नहि देलकै ओ पैसा के हम बुझा हाथ धो अरे लेलियै। एते एते हट्ठा कट्ठा शरीर देने है तोरा, तैयो जाके जे नहि जाइ तोरा खून लासल में कथी तोरा सबके होइत रहै है। अपने आप की कालू बुआ की वाह, बड़ा फिट फाट में चले छ। तऽ की नहि रहू? देखे में बड़ सुंदर। हाँ। आ काला तऽ छेबे छ। तऽ काला छै तऽ की मतलब स्मार्ट छै? कालो में अंदरो में हम काला है तोरा। काला सोना छियै, अरे सोना। अंदरो में काला। की अंदर में काला? ओहन सुंदर लड़की जे ह, हाँ, ओकरा से तू शादी कर गेलो, ओकरा तू अत्याचार करै छ से किया? ए इएह बात कहलखिन मंगला आइ, तऽ ओकरो हम बात कहलियनि इएह बात ले। ओ कामे कर सकते हैं तो कहतो नहीं तोरा पूरा गांव के लोग कहतो। नहीं, बताब कोन गलती हम करै छियै? हाँ? कोन गलती करै छियै? मारपीट किया करै छ? तऽ तोरा की होया? हम दुनिया मारी अपना बहू के, तोरा की जाए? दहेज ले तऽ दहेज पैसा चाही। हाँ हो। गाड़ी ए चाही, ओकर बाप मोटर गछले चाही। है रुपैया, तें मांगे छियै। ओ। दहेज में कहलकै ओते देब ओते देब, आ नहि देलकै। आ नहीं दे की करबा? मार देबा? मारही में होते। आँ? मारही में मारबै होतै? तभिए देतै, नहि तऽ नहि देवला है। जेल के रास्ता तू खोज लह, तू मार मारबह का ने? जेल करे वाला तू आबि गेला, जा जा। अखने थाना बहुते- पर से ले ए, ओकर बेल बहुते कर ओहन के- प्यार। ओ, ओ। ए, सुनो सुनो, ए, बहुते ओहन के देखलियै कि जेल कऽ देतै, कोई नहि करतै, अरे बुझलक बहुते ने? ना हम धर फरार फोने पर ओकरा पैर पकड़ के ना, ए, जा, जा। चालू मारपीट। हाँ। थाना पर बोलल के आ से डंडा चुतर मरल के ने कि सब हीरो पर निकाल देल दोस्त। हमरा लग नहीं चलते थाना पुलिस आ कुछो, बुझलक कि नहीं? जब जा, थाना आता ना, जा सीधा टोक दे जब छौ गाड़ रास्ता पर डंडा पर। देता ना, हम कि सब हीरो पर ककरो ओते अथी नहीं, परफ्यूम निकाल देता है दुइये डंडा में। अच्छा बस बुजुर्ग। आइ तऽ नौ छो कहिए करब। हाँ हे हे, बेना पर नहि फिरै छ, बजा बजा कऽ सबके। आँय, की कहै छ जे ससुर मारैया, आँय टॉर्चर करैया, आँय, हमरा जेल भेजेबा? हमरा पाइ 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 व्यवस्था भेला? है नहि भेलै। है हमरा बेटाके जे छै ने दोसर ठाम बियाह करितहुँ ने, सोना बेटा छल, सोना एकदम काला सोना गई। कते ठाम बियाह करै लए प्रयास केलहुँ, लेकिन ई जे चुगली छै तकरा चक्करमे पड़ि कऽ हम अपनो गलामे आ बेटोके गलामे हम फाँसी लगा देलहुँ। नहि भेला ना, नहि भेला ना, तऽ फिर किया कनै छलहुँ हम जे हम पूछै छी माय बापसँ? आँय नहि छलियै तऽ माय कहलखिन नहि होतो एखन। नहि तऽ सम्हाल। अपना ससुर के समझा। देख सामान। अरे बाप रे, निकल। अरे बाप रे, बाप रे बाप। हमरा उपराक देत हमरा? हैं? 2 घंटा के टाइम दै छै, 2 घंटा के। हाँ, 2 घंटा में फोन कर बजाब, आ नहीं तऽ राम राम सत्य भऽ जेबह तू। हाँ बस, आब आब बर्दाश्त नहीं, आब बर्दाश्त। छोड़ा आयल छला? हैं? नहि आयल छला ना? 2 घंटा के टाइम दै छियौ, 2 घंटामे पाइके व्यवस्था कऽ कऽ रख, आ नहि तऽ मारिते मारिते मारि देबह, मारिते मारिते मारि देबह। 2 घंटा के टाइम दै छियौ। हे भगवान, जकरा कोख में बेटी दियौ तकरा ओकरा से बेसी पाइ कौड़ी धन दियौ, ने तऽ सब बेटी के इएह हाल होतै। एहन जुलुम होइ छै, दहेजक रुपैआ लए मारतै। की भेलै भौजी? की हेतै बौआ, से पहिले कहू, अहाँ सब गाम घरमे छियै आ के एहन उचित अनुचित कोनो चीज होइ छै नीच ऊँच, तऽ तकर अहाँ सब की कहै छै, फैसला करै छियै? से पहिले कहू ने, की करै फैसला छियै गाम किया नहि घरमे? करबै? केकरा दिया कहै छियै? ककरा दिया कहै छियै? ओ घंटी बुढ़वा नहि छै से ओकरा कहू दिया पहिले। कहै छियै? हाँ। ओकरा बेटा के कहलियै, रास्ता में घेर के मिलै छल काल्हि परसू, बुझलियै? करिका के कहलियै, रे ओना किया करै छी? तऽ हमरे उलहन पड़तर दै कि तोहर माय बाप बियाह करतै तू नहि लेबही दहेज, से कहै। ओकरा दहेज तेहन हम लिएबै, बियाह नहि होइत रहै बौआ तऽ 75 बेर हमरा उहे ने, दरवाजा ओकर के पर किया अबै। पूछैत रहै? मुँह कोइ मुँह पे पुछतियै? हेगे, मुँह में हेगे देतै, मुँह में लोक मुँह देतै, कानी होतियै करैत बियाह? रहतै। आ एहन सुन्दर ओकरा कनिया करवा देलियै से कहू पहिले, आ तकरा जे मारि मारैया गाय गरू जकाँ ओकरा डेंगबै हाँ छै, हमरो पता बुझलियै? चलल, बड मारि के मारै है, दिन राति मारत रहै आ से जे बुढ़वा के कहलियै हन जे किया मारै छथिन, तऽ आय हमर काला सोना या, तऽ सोना छै तऽ कैला ने बेच लेलकै? सोना के बेचने रहितै कि ने, से पहिले अहाँ कहू तऽ ने। ओकर गर्दन में आँय? बेचारी लड़की के फांस लगा दे जब बौआ ओहन यौ छलै तऽ नहि करै बुझलियै छी से बियाह। पहिले कहू, हम क्या नहि गेलियै जे एहन भऽ जेतै चंडाल सबसे कहू, आ तते कानै छै ओ लड़की जे की कहू, हमरा देख कऽ दया लागि ओकरा गेल। जाइ कहियो छी माय ओकरा बाप बाप के के फोन करै लए, फोन करियो या तऽ बुझलियै? कहियो रुपया दऽ देतै, नहि तऽ बेटी के लऽ जेतै, अच्छा कुछो करतै। ओकर आ तकरा माय सब पर बाप केस ठोकबा दी। एगो सुनू बौआ, एगो चीज, बेटी के बियाह करै छै लोक दुहारे पर बैसबै लए? से ना। पहिले कहू है, सब होइ छै ने जान, तीनटा बेटी छै बुझलियै, आ एकरा से एकरा केलकै हन, आब की कहै छै दूटा कुमार छै, आब ओकरा लए सोचतै कि एकरा पैसा देतै? नहि, नहि, आब एकरा लए से किया पहिले सोचतै? कहू हैं, आ तखन देखियौ जे एना एना करै छै, से कहू पहिले, एहि बुढ़वा के एना छोड़ि देबै? हम जाइ नहि, छी ओकरा ओकरा कहि बाप दे, ओकरा के बाप फोन मायके करै लए, फोन कर। बुझलियै? चाचा। हाँ। बाप रे बाप, धन छी प्रभु अहाँ, लेकिन की भेलौ? धन छी चाचा। नहि नहि, की भेल? बाप रे बाप। कथी के धन छी? हैं? धन छी। तऽ धन तऽ ओ तऽ छियै। ओते सुंदर मिलल। हाँ। तेकरा हम माल जाल नहीं डंगबै छियै। अच्छा अच्छा। शोभा दैया हैं? दोसर के पंचायती कर जाइ छियै। शुभ चिंतक छी। ओ ओ, शुभ चिंतक केना छियै? हैं? समाज में तऽ शुभ चिंतक केना रहबै? रे हैं? हाँ। अपना बेटा के जे बियाह केलही हाँ। हैं, तऽ जाबे पूरा पाइ नहि देलको ताबे तऽ जे छै से बारात घसकऽ नहि देलही। ओ। आ हमरा बेटा के एते सुंदर बेटा, पढ़ल लिखल बेटा, फोकटे में हम खपड़ी दऽ के दियै। पेन है। हैं? एते ये सुंदर बनबै छै। रे गाम में कोनो सार छै ओते पढ़ल, कोनो अछि पढ़ल, कारी से कथी होइ छै ने? ऐसे ऐसे बढ़िया ने है। हाँ। ओ सौराठ मेला लग है। हाँ। तै में बेच लेती यहाँ बेटा के। किया रे? ओते बेच लेती, ए, ओते यहाँ के मिले। रे ओ बुझलियै? तऽ चुगली के चक्कर में पड़ के अपना बेटा के गर्दन में फसरी लगा देलिए। शर्म हाँ। करू। शर्म बहुत सुंदर शरीफ लड़की है, ये पढ़ल लिखल लड़की है। पढ़ल बुझलियै? लिखल लड़की ढंग से चटबै रखू। नहीं नहीं, पढ़ल लिखल के चटबै हैं? की हैं? बुझलियै? कलेक्टर छै पढ़ लिख के हैं? रे रे ओइ करिकबा सबके करबो न करैत। करी- बुझलियै? हट। उएह लड़की छै के ए, करऽ लगा। नहीं करत रहा। नहीं तऽ मरबा हाँ। पर भगा देतै ओइ लड़का के। भगा देत रहा। बुझली? हिनका करेज फटै समझ- छै तऽ दऽ करेज दै फटै- दऽ दै 1 लाख अहाँ- टका बाकी छै सर। सही से राखू, प्रेम से नहीं राखू। ककरो उपदेश तखने दी जखन हाँ जेबी में रुपैया रहे, रुपैया के मामला होइत। रुपैया के मामला भागल जेल ठोके के मन करे है। जे हैं? ए, के पठात के पठा जाए? के पठा के पठायत? जेल ओकरा पठायत। माय बाप सब के मालूम जेल है ने के बाप के भाई धमकी के। देला। ओ भाई तऽ एहन है ने। हाँ। तुरते जेल ठोका दुनू बाबू के। घोरि के पी हाँ। लेतै, शरबत चक्की बना के, किसे? शरबत बना के। जाओ सुधर। देख मतलब साँझ पर गेला बाहरे चल गया ना ना। बाहर ले लिए रख दे। की भेल फोन केलियै? ए, तऽ हम देखू। तबाह भऽ गेलियै। एकटा बात कहै छी अहाँके, बाबू हमर ससुर छथिन ने, तऽ हुनका नहि बुझऽमे अबै छै, लेकिन अहाँ तऽ हमर घरवला छी ने। की कहै लए चाहै छियै? तऽ कमसँ कम अहाँ हमरा हमरा घरके परेशानी बुझियौ ने। अहाँके परेशानी बुझै छियै, अहाँ हमर बुझै छियै, लेकिन हमर पूरा परेशानी अहाँ नहि बुझै छियै कि हमरा की जतबा चाही। पाइ अहाँ सब मङ्गै छियै हमरा माय बाप से, ओतबा अहाँ सब चाहबै तऽ 3 महीना 4 मतलब हम महीना मे अलग से कमा पाइ लेबै। कर्जा मांगे छी कि दहेज वाला पैसा छल से हम मांगे छी? मानै छी दहेजे वाला। तऽ दहेजे वाला तऽ की हम एते प्रेम से कहै छी, हमर बाबू रहे तऽ पीटित रहे। कहलियै अहाँ हमर घरवला छी तऽ हमर मजबूरी बुझबै हाँ ने। तऽ हम बुझै छी मजबूरी। बताउ की मजबूरी चाहै छी, बताबू तऽ। हैं? हैं? रे कथी उपदेश करा दै छी? हो, वएह कथी पैसा उपदेश दै कर्जे छी? के तऽ हम बात ए, करै छी, वएह रे, पैसा की दहेज। लात के देवता बात हाँ। से नहि बुझै छै। हैं? पढ़बै देखियौ, छथिन, बुझै के एना करू ओना करू। रे सारे तोरा कारण तऽ हमरा गर्दन कटि गेल, तोरा कारण। रे एना नहि तू बुझतौ। गुस्सा के कहै छै, हम प्रेम से कहै छी। एना नहि बुझतौ। बाप रे मारा बाप। मारा मारा, तू ही मारा, हमरा मारै छै तऽ माया लगै छै, मारा। तोरा माया लगै छौ? तोरा माया लगै छौ? आनि के देखी। तऽ हमहूँ मारै छियै। हैं? ओना नहि। ओना नहि बुझतौ। तोरा देखाबै छै केना मारे, देखाबै। लगा चल। प्रेम से कहली तऽ। नीक बुझाइ है ना? अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। नीक बुझाइ है? बुझाइ है? एना सुने वाला नहि है। हाँ। अरे बाप रे। एकरा तऽ मतलब बनाइए देतै तऽ ठीक। हम दोसर बियाह कऽ दिअ हमरा। मैं दिया हाँ। साथे। हाँ। बियाह दोसर कऽ दिअ, टेंशन नहि ले। हम गोर लगे। देखियौ देखियौ, हाय, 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 देखियौ, की कऽ रहल छियै? बुढ़वा, बुढ़वा। शरम नहि होइए? निर्लज एते बात कहली रास्ता में शरम नहि भेल दुनू के? हैं? चलू एकरा हमरा समझलियै तऽ ई हमरा उलहन पर दै छलै ना, एकरा एना नहि होतै। पुलिस के फोन करै छै, रुकू अहाँ। पुलिस के फोन करै छै अखने, हम देखा कथी करतै? पुलिस कथी करतै? हैं? इहो तऽ केकरो बेटी है, बियाह कऽ के लायल छै ना, केकरो उड़ैर के आयल है घर में। है तऽ जन्मे नहि छलै हेतै, ई बुझ नहि बुझलकै जे बेटी के बियाह करबै तऽ रुपैआ खर्चा तू ने हेतै। तोरा कोच में बेटी है तऽ तोरा जेल जाके मन फोन कर, जेल हाय, जाके। रुक, अभी हम फोन मन बड़ बड़। सुनो सुनो भैया, सुनो ना। कथी सुनतै अब मगिया? हा पुलिस के नहि फोन करब, बुझल? चुपचाप रह। एते दुनू के सब मन जानै छै, दुनू तऽ बाप बात सब जगह कोशिश दुनू करत डेम में रहै। है माल। हाँ? मारै है। मतलब जेल जैसे अच्छा होता। हम समझबिते छियै ना। भूलिए जाओ। समझबिते छियै ना। नहि, एना जेल के खिचड़ी खेतै अहाँ। नहि नहि, अभी हम 100 नंबर सुनो पर भैया डायल हो। करै छी। ए सुनो, छोड़ो ई सब। आब एहन गलती नहि करबै, नहि मारबै पीटबै, बढ़िया से रखबै, बुझल? आब नहि देलकै ओ पैसा के हम बुझा हाथ धो अरे देलियै। एते एते हट्ठा कट्ठा शरीर देने है तोरा, तैयो जाके जे नहि जाइ, कमाइ छै, खून लागल लास्ट साल में कथी तोरा सबके होइत रहै है? अपने आप कमायब खटे। बौआ बियाह नहि होइत रहै, 75 दिन बुढ़ौरा हमरा दरवाजा पर। अखन मुँह देखियौ ने केहन लगै छै से, अखन मुँह देखियौ ने। आ ई अनकर कथी धन करै है लऽ कऽ कनिकबा? धन वाला रुपये है, हाँ? बाप रे बाप रे बाप। अपना नहि कमायल होइ छै, नाक कटा दोसरके देलक। दहेज नहि। गाँव घर लोक में बेटी सौंसे बहू के तेना काने बसाबै काने जे लोक जानै नहि है जे की हाँ, तऽ केना झूठ करै बाजि नहि कऽ करै। बियाह नहि ने करतियै। तऽ कथी झूठ ओकरा नहि जुड़लै, नहि देलकै। सुनू अहाँ सब कोढ़ी अथी कनिया कऽ देने छियै, लूल लंगर कनिया कऽ देने छियै। कथी कऽ देतियै एकरा से? एक रत्ती मैच करे या जेना बुझाय गेहूं में मरुआ फेटा गेल है। एकर गला काटि जोड़ी मैच करे है। गला में छुरी लागि गेलै। दोसर के भाग गेल धन बोलतै। दहेज दहेज करे है, दहेज के ओकरा जे लोभी सब। दूटा बेटी छै तकरा बेच देतै, फेंक देतै। हिनके सब दिन लड़ि लड़ि कऽ रहतनि। शर्मो नहि, एकटा घर बढ़ल पारे नहि लगल ने। झूठा से हम पक्का के घर बान्हब, ई करब, ऊ करब। की करबै से बोलू पहिले, पुलिस के फोन की करू। करबै जल्दी आब कहू। बाजू ने तऽ फोन करू ने हाई। अते ड्रामा नहीं करब तू सब, बुझला? हमरा पछतावा होइ है। पछतावा तऽ गलती महसूस करो। गलती महसूस है। एहि बुढ़वा से अथी तू करू। जा, आब तऽ एहन बुढ़वा कुछ फेर नहीं, मारतै। जा, जा तू आब। आइ के बाद कोनो कंप्लेन बाबू, सुन लिअ तऽ छोड़ो बुझि जा सब गाँव आब। घर में। बुझला, जेना रहै छली तेनाहिते रहब, ई बुझल। अगर तोहर कुछो बेटिए भेलै हौ, आइ के आ बाद, ओने रह, बुझला? अगर एक शब्द अगर गालियो देलियै नहि। तो सोच लियौ हमरा सबसे नहि, बुरा कोई नहीं। जाय चलू जाय जाओ, जाय जाओ। चलू। सुन, तोरा कुछो होतौ हाँ। हमरा फोन करिहे। एक मिनट, समाज फोन के की समाज लफड़ा केकरो होइ छै, देतै? बुझली? हम सबके हाँ, लफै। जोर से चिल्ला आब लगा। ओहन मौका नहि देब अहाँ सबके आबे के नहि मौका बढ़िया से देब। रहिहे। चलू। सुधरि जाओ, मौका देलियै ने एक बेर चांस। देखलहक, बचि गेल। कते फैल गेल छलै रे बौआ। हाँ, आब छोड़ आब दे, बीच जा में दे। कुछ कऽ देतै जा तब दे, की जा हेतै? दे। हाँ, छोड़ा उ सब। जेल तेल भऽ जेतौ, हाँ, तऽ जिंदगी भर जेल कटैत रहबै। हाँ, मना मना कनिया के, मना। जा जा, चलू छोड़ू, जे भऽ गेलै आब नहि मारब, बुझलियै? ओना तऽ हम अहीं ऊपरक मन से हम झगड़ा करै छलियै।